के मुख्य अतिथि माननीय विधायक महोदय सालकर जी, गोवा पुलिस के डीजीपी श्रीमान आलोक कुमार जी, गोवा इंजीनियरिंग कॉलेज के भूतपूर्व प्रिंसिपल श्री दास जी, मिथिला समाज गोवा के उपाध्यक्ष श्री शैलेंद्र मिश्रा जी, मिथिला समाज के सचिव श्री संजीव लाल जी, सरस्वती सेवा समिति के अध्यक्ष श्री बीसी कुमार जी, सरस्वती सेवा समिति के सुजीत कुमार झा जी, एवं सभागार में उपस्थित महिलाएं व पुरुष। हमरा लेल बहुत प्रसन्नता के अवसर अछि कि आइ मिथिला समाज के वार्षिकोत्सव में, 14वां वार्षिकोत्सव में हम सम्मिलित भऽ रहल छी सबगोटे। हमरा याद अछि मिथिला समाजके स्थापना के दिनमे हमरा सौभाग्य अछि कि एहिसँ हम जुड़ल छलहुँ, एकर स्थापनासँ, आओर 14 सालसँ लगातार ई संस्था अपन वार्षिकोत्सव बहुत जोश आ खरोशसँ मनाबै छथि। एहि अवसर पर दू गोटेके अनुपस्थिति हमरा खलि रहल अछि। सतीश चंद्र ठाकुर जी संरक्षक छथि, कोनो कारणे शायद ओ गोवासँ बाहर छथि। दोसर इंद्रनारायण खां साहब, नहि बुझल अइ किया नहि अयला, लेकिन हुनको अनुपस्थिति आ कनि खल खलि रहल अछि, किया तऽ एहि समाजके अध्यक्ष खां साहब छथि। आ ई देख कऽ बहुत प्रसन्नता अछि कि महिला शक्ति बहुत बहुत बेसी नंबरमे उपस्थित छथि आओर पुरुष शक्तिके बहुत नीक जकाँ हरौलनि पर उपस्थितिमे। दोसरो फील्डमे हराबै तऽ आओर खुशी हैत। आ आओर एहि एहि कार्यक्रममे अहाँ सब अयलहुँ, एकरा शोभा बढ़ेलहुँ, एहि लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद। सालकर जीके पर्सनली हम अपन धन्यवाद ज्ञापन करै छियनि कि एहि एहि कार्यक्रममे शामिल भेला। आ जेना संजीव लाल जी कहला कि कोविड के समय 2-3 साल तक काफ़ी कठिन परिस्थितिसँ हमसब गुजरलहुँ। ओहिमे मिथिला समाज जे अपन आ सहयोग देलथिन ओकरा लेल मिथिला समाजके धन्यवाद जते देल जाय कम अछि। और हमरा आशा अछि कि मिथिला समाज गोवा के सामाजिक क्षेत्र में, सांस्कृतिक क्षेत्र में बढ़ चढ़ के और हिस्सा ले और खुशी हैत। ओना तऽ मिथिला कल्चर, मिथिला जे हमर परम्परा अछि ओकरा संरक्षण करनाइ हमर मुख्य उद्देश्य अछि मिथिला समाजके। मुदा हमरा लोकनिके गोवा समाजसँ सेहो जुड़बाक चाही, ई हमर अपन पर्सनल मान्यता अछि। किया तऽ आ सब तरहे हमसब गोवा समाजके ऋणी छी, किया तऽ एहिठाम हमर सबके जे कही मतलब पूरा जीविकोपार्जन एहि पर आधारित अछि। एहि लेल गोवाके समाजके हमरा सबके बहुत ई हमर कर्तव्य अछि कि गोवा समाजके हम अपन किछु योगदान दियौ। एहिमे हम अपेक्षा करै छी मिथिला समाजके कि आबऽवला दिनमे ई सब एहि पर, एहि दृष्टि पर किछु सोचता। आ और हम एहि अवसर पर मिथिला समाजके जे कार्यकारिणी समितिके सदस्य सब छथि आओर सब सदस्य छथि, हुनका बहुत बहुत बधाई दै छियनि कि एहि कार्यक्रमके आओर 14 सालसँ ई संस्थाके सुचारू रूपसँ चला रहल छथि आओर भगवानसँ प्रार्थना करै छियनि कि आगू अहिना सुचारू रूपसँ चलाबैत रहथि। धन्यवाद।